ओरियान होबऽ लगलै, तीमन तरकारी कटाए लगलै ने? नहि, भेलके। की कहलियै? कथी भेल? की भेल से नहि बुझलहुँ। धुर जाउ, हेतै कथी? आब की हेतै कि साँझमे जलखै जे बनेबै ने तकर नाम छै भेल। ई छै भेलके पैकेट। ओ तऽ ई खायवला चीज छियै? ओ केना बनेबै, कनि हमरो कहब तऽ हमहूँ बनेबै अपना घरपर। ए, किछो नहि छै बनाबऽमे। जेना अपना उम्हर नहि बनबै छै झाल मुरही, नून तेल मिरचाइ प्याज सब मिला कऽ जे मुरहीके बनबै छै, तऽ से ई सब मिला कऽ पैकेटमे बन्द कऽ देने छै आ कनि एकरा खटगर मिठगर स्वाद रहै छै, तऽ सब चीज मिला कऽ धऽ देने छै। तऽ एगो बासनमे जे सब छै पैकेटमे से काटि कऽ धऽ लेलियै आ एगो ई पैकेट छै जाहिमे मसाला छै एकर, तऽ मसालाके कनि आधा कप पानिमे घोरऽके छै। ओ कोन कपसँ? कोन कपसँ? जाहिसँ चाह पियै छै ताहि कपसँ। जतेक चाह भरि कप लै छियै ने, तऽ औधे औधे कपके पानि देबै एहिमे आ ओकरा तब एकदम गुलठियाइ नहि, एकदम बढ़िआँसँ मिला देबै, कोनो गुलठी नहि रहै, आ कनि 2-3 मिनट एकरा छोड़ि देबै। जाबे ई मसाला फूलै छै ताबे एम्हर सेव भुजिया देने छै पैकेटमे, ओहो फाड़ि कऽ कनि बट्टामे धऽ लेबै आ बारी बारीसँ जे तीमन तरकारी सब कटने छियै, खीरा, प्याज, टमाटर, आलू सब, सेहो सब एहिमे धऽ लेबै। ओ जे तीमन तरकारी मोन हुए से काटि कऽ धऽ सकै छी ने? जा, जे मोन हेतै से केना काटि कऽ धऽ देबै? आब कदीमा कुम्हर सब काटि कऽ एहिमे धऽ देबै से थोड़ी चलि जेतै? एकर जे मेजन रहतै सएह ने देबै। अच्छा, तऽ इएह तरकारी खीरा, प्याज, टमाटर, आलू एतबे टा दऽ सकै छी ने? हँ, बेसीसँ बेसी एहिमे मिरचाइ धऽ दियौ, करगर चहटगर आओर बेसी कनि खायके। ओना एहिमे सब चीज देले रहै छै, नून मिरचाइ सब, लेकिन आओर कनि तीखा खायके लेल कनि धनिया पत्ता धऽ दियौ, कनि हरियर मिरचाइ काटि कऽ धऽ दियौ, मसाला जे फुला कऽ रखने छलियै से धऽ दियौ आ अनारदाना देबऽ चाही तऽ अनारदाना दऽ सकै छियै। अनारदाना मेजन छै ताहि दुआरे। आ सबटाके बढ़िआँ जकाँ मिला दियौ आ बनि गेलै चहटगर चटपटमे 2 मिनटमे। सब चीज तऽ पैकेटेवला कऽ दै छै, अपना करहेके की रहै छै? कनि मिलाबऽके रहै छै। तऽ होइए देखियौ, आब ई खा कऽ देखियौ आ कहू जे केहन छै। लिअ, खाउ तऽ। अच्छा लाउ, खाए लै छी तखन। मोनो बौआइते छलए कखनसँ।